एखन हमरा संगे देखबै कतेक साल अहाँके एज यऽ? 85 वर्ष से ऊपर है। 85। एखन हमरा संगे 85 वर्ष के बुजुर्ग छथि जे बिहार में जे एखन सर्वे के काज चलि रहल छै ओहि सर्वे के काज सँ बहुत दुखी छथिन। एहि दुआरे दुखी छथिन कियाकि हिनकर बेटा जे छै से बाहर परदेश में रहै छै, ओ गाँव में नहि छै, जाहिके कारण हिनका टेंशन बनल छै जे ओ गाँव नहि एतै तऽ सर्वे जे हेतै तऽ जमीन जे हिनकर छनि ओ ककरा नाम पर भऽ जेतै, नहि भऽ जेतै, जाहिके बाद हिनका बेटाके काफी परेशानी हेतै। तऽ की कहऽ चाहै छियै, कतऽ रहैया अहाँके लड़का? ओ एक गुजरात में। गुजरात में रहैया अहाँके लड़का? हाँ। तऽ अहाँ गाँव में एखन जमीन के कागज सब तैयार केने छियै, खोजि कऽ रखने छियै? खोजि कऽ रखने नहि छियै, खोज बनेबै। बनेबै? बनेबै, बनेबो करबै आ छेबो करै थोड़। थोड़ छै। कतेक जमीन यऽ अहाँके? हमरा जमीन अइ सब भाई में 18 कट्ठा, 3 धूर की कतेक दिन हैत, और घरारी कुछ अइ। 3 भाई में 18 कट्ठा यऽ? 6 भैयारी में। 6 भैयारी में। हाँ, किया तऽ सबके ने ओहिमे साँठऽ पड़तै, हिस्सा देबऽ पड़तै। तऽ हमर हिस्सा अइ बड़कुरबा में और गाछी में। बुझलियै कि नहि? गाछी में अइ और अहाँके घरारी अइ। घरारी में आब 5 कट्ठा हुए आ 2 कट्ठा हुए, सबके छै हिस्सा। बुझलियै? मने छै कुछ कुछ बाँटल छै, कुछ झमेला अइ। तऽ भैयारी सब अहाँ संगे जमीन में बेईमानी करैया की? बेईमानी करऽ चाहैया। करऽ चाहैया बेईमानी? यानी अहूँ के भाय बेईमान यऽ? हाँ रे भाय नहि, हमर भातिज बेईमान। भातिज बेईमान यऽ? हाँ, भाय तऽ चलि गेल। ओ तऽ भातिज के की होइ छै, पितियो सब वाला पूरा जमीन हमही राखि ली? राखि ली, कहीं भऽ सकैया। हमरा पास नहि रहत मने साबुत, तऽ मने भऽ सकैया। भऽ सकैया ओ दफाइन लेत। दफाइन लेत। सर्वे में अपना नाम से करा लेत। अपना नाम से करा लेत, ओकरा बापक नाम से कुछ छै तऽ ओ अपना नाम से करा लेत। तऽ ताहि डर से हम ई काज कऽ रहल हूँ। तऽ की कहऽ चाहबै अहाँ अपना बेटा के? अहाँ आउ। बेटा के कहऽ चाहै छी आउ। आउ। की नाम यऽ बेटा के? नरेश मुखिया। नरेश मुखिया। हाँ। आ अहाँ के नाम? जुगेश्वर मुखिया। जुगेश्वर मुखिया। नरेश मुखिया जी, यदि ई वीडियो अहाँ देख रहल छियै तऽ अहाँ के पिताजी देख सकै छियै, जुगेश्वर मुखिया जी उर्फ जे गाँव घर के नाम छनि बिताय मुखिया जी, ई बहुत ही अंदेशा कऽ रहल छथि जे अहाँ गाँव आबि कऽ आ सर्वे के काज जल्दी से अहाँ करा लिअ, कागज सब जमा कऽ दियौ, ताकि अहाँ के पिताजी जे संपत्ति अरैज कऽ दऽ गेल छथि, रखने छथि, ओ संपत्ति के मालिक अहाँ बनबै की? अहाँ बनबै, हाँ। नहि तऽ लूटि लेत गाँव के आदमी सब। लूटि लेत। भाइये भतीजा हाँ, सब लूटि लेत। लूटि लेत। अखन जब दाबी दऽ रहल यऽ जे हमर छी, हमर छी, तऽ से तऽ काज नहि हेतै। तोरा काज, अहाँके काज बनि जायत, हम तऽ मरि जायब तऽ हमरा तऽ केओ कोइ मने कहाँ से हम पुरायब अहाँके। तऽ बेटा से बात नहि होइया अहाँके? अखन बात नहि होइया। फोन से बात नहि होइया? नहि, नहि होइया। जाहि दिन से गेल है ताहि दिन से बात नहि भेल। तऽ पाइ ताइ भेजैया कि नहि खर्चा पाइ बर्चा? भेजै छै घरमे। घरमे भेजैया? हाँ, भेजै। अहाँके नहि भेजैया? हमरा नहि भेजैया, ताहि लए नहि कोनो चिन्ता है। तऽ कहै नहि छियै जे जे बाप जन्म देलको, एते गो कऽ देलको, ओकरे पाइ नहि दै छिहीन? हमरा पॉकेट खर्चा मने जे होइया से भगवान दै छथि। अहाँके तऽ वृद्धा पेंशन भेटैया? हाँ। तऽ 400 से पॉकेट खर्चा अहाँके चलि जाइया? ओहि सबमे हम काज करै छी, हुनका से हमरा मान तान नहि करै छियनि हम। आ नहि हम मानै छियनि आङ्गन से, आ नहि अपने मानै छियनि। तू अपन कमा कऽ घर, अपना घरमे मेंटेन कर, बुझलियै कि नहि? हमरा नहि जरूरी यऽ। तऽ अहाँ एक पूरा कहऽ चाहै छियै जे सर्वे मे कहूँ अहाँके डर होइया जे छूटि नहि जाय अहाँके, छूटि सर्वे जायत, नहि हाँ, आयत। हाँ। तऽ फेर खतियान गड़बड़ भऽ जायत। गड़बड़ भऽ जायत। तऽ हिस्से नहि देत अहाँ मरला के बाद। हिस्से नहि देत। अच्छा, जमीन अहाँ खरीदने छियै कि वएह सब खरीदने यऽ? खरीदो केने छियै। खरीद अहाँ केने हाँ, छियै? हाँ, खरीदो केने छियै 1.5 कट्ठा, बुझलियै कि नहि? आओर जे छै से साजी छै, बुझलियै कि नहि? ओहिमे डरा रहल है जे हम ई खेत जोति लेबै। ओ मतलब दियाद डरबैया जे जोति लेबो आब? हाँ। सर्वे में हम अपना नाम से करा लेबो। हाँ, ओकरा बाप के नाम से छै तऽ करा नहि लेतै। हाँ, तऽ ओहिमे तऽ अहाँ छोट छियै। छोट छी। तऽ अहाँके तऽ हिस्सा हेतै बड़का भाय में। हिस्सा हिस्सा है, थोड़ बहुत अपना में। हिस्सा बंटवारा है, किंतु और बंटवारा नहीं है। तऽ जमीन चाहै छी अहूँ पाइ देने छलियै। अहूँ जमीन अरे बाप, खरीदलियै तऽ पूरा पाइ अहीं देलियै। जमीन बेच कऽ मने मने देने छियै, सबके करेने छलियै, किंतु हमर नाम कहैया कि नहि छौ। यानी जमीन में पाइ देलियै अहाँ आ नाम नहि छै। नहि छै। एहिके मतलब बेईमानी केलक रजिस्ट्री में। हाँ, रजिस्ट्री में बेईमानी कऽ कऽ चलि गेल। आओर जे अछि से करता, आओर जे है से करऽ चाहैया। तऽ अहाँ चाहै छियै जे अहाँके बेटा चलि आयत तऽ बेईमानी नहि करत। बेईमानी नहि करत, हम हुनका हाथ में सबटा लिखा देबै। लिखा देबै हाँ, सबटा। सर्वे उसको भी बना देबै, हम अपनो भी बनाब। बुझलियै कि नहि? जी, तऽ अपने सब सुनलियै जे एखन हमरा संगे छलखिन हन 85 वर्ष के बुजुर्ग जुगेश्वर मुखिया जी, जी उर्फ बिताई मुखिया जी, जे बेनीपुर प्रखंड के अंतर्गत शिवराम हिनकर घर छियन आ सर्वे से एखन काफी परेशान छथिन। हिनका होइ छनि जे कहूँ हिनकर संपत्ति हिनकर भतीजा सब ने सर्वे में अपना नाम से करालन, कियाकि हिनकर हिस्सेदारी छनि, पाइ दऽ कऽ खरीदने छथिन, लेकिन सर्वे जे होबऽ जा रहल छै एहिमे दर दियाद के नियत खराब भऽ गेलै हन बिल्कुल, आ बेईमानी करे पर दर दियाद उतरि गेल छै। कते खतियानी जमीन छै ओकरा अपने नाम से चाहत जे करा ली ताकि और दर दियाद हमरा पाछू घुमल पड़त। यदि जुगेश्वर जी के लड़का, की नाम कहलियै लड़का के? नरेश मुखिया। नरेश मुखिया जी यदि वीडियो देखे छियै तऽ अहाँ अविलंब गाँव चलि अइयौ। अहाँके पिताजी जमीन सर्वे करबै दुआरे अहाँके इंतजार कऽ रहल यऽ। हिनका नाम पर जे जमीन छै ओ आब अहाँके नाम पर ट्रांसफर करऽ चाहै छथि, तऽ अहाँ गाँव आबू आ गाँव आबि कऽ अपन जे खतियौनी पूर्वज के जमीन यऽ ओकर मालिक बनू और ओहि जमीन के सम्हारू, कियाकि अभी अहाँके पिताजी 85 साल के भऽ गेलै, कखन आब एहि दुनिया में छथि कखन नहि छथि। हिनका गेला के बाद एना नहि हुए जे दर दियाद पूरा संपत्ति कब्जा कऽ लिअ, तें हिनके जिंदा जे रहैत आबे आ ओहि जमीन के मालिक अपने बनी, इएह अहाँके पिताजी कहऽ चाहै छथि की? हाँ, हाँ, इएह। तऽ ठीक छै, अपने यदि वीडियो देखलहुँ तऽ जल्दी गाँव आबू ताकि अहाँके सर्वे के काज पूरा भऽ सकै। पूरा कऽ सकै। बहुत बहुत धन्यवाद।